रे भविष्य में बड़का नेता बन के है। जा गलती बजा गेल छै। भविष्य में बहुत बड़का नेता बन के छै, गांव के सेवा कर के छै, गांव के साथ साथे पोस्ट बढ़ते। रे वार्डा अध्यक्ष से चालू करबै, मेयर बनबै, नेता बनबै बहुत बड़का, आ प्रधानमंत्री जखन। ए, कतऽ जाइ छी? कथी भेलै? अरे अहाँ बैसू ने। हे, हमरा ओते नहीं सुनै के फुर्सत है, हम जाइ छी कुट्टी काटे लगे। हे भाग्यवान, पहिले अहाँ बैसू तऽ। गे माय गे, सुन, हमरा काम है बहुते। बुझलिए, काम धाम तऽ करिते रहब। रे हमर पहिले भाषण सुनू, प्रैक्टिस तो है ने करबै हैं? हे भगवान, आगे भाषण सुनै ला हमरा फुर्सत नहीं है। कनिका काल बैठू ने। देखियौ ने, नेता नेता बना के हमरा नेनेटा सा सपना है, ओ सपना केना साकार होतै तकरा हम कनिक दू लाइन कहै छी। आ एगो बात कहू? हाँ। अब भैंसी जब से भैंसी सब के कुट्टी टाइम में नहीं मिलते ना, आ भूखे मर जते ना, त जे खाइ छी ना ओहो हे सपना भऽ जेतै। भगवान, अहाँ भैंसी के नाम लगा कैला दिमाग भैंसी बना देली हमरा। पहिले देखियौ ने नेता केना बजिहे। हाँ तऽ सज्जन लोकनि, एहिठाम उपस्थित सब गोटा में प्रणाम करै छी, नमस्कार। अरे भविष्य में बहुत बड़का नेता बनबाक योग अछि हमर। देखै छियै घर जे टूटल अछि, तऽ तकरा बनाउ ने ओकरा, घर जे टूटल है तऽ। हाँ, ओकरा बनवा देब। रे हमरा जे अहाँ वोट देबै तऽ हम अहाँके एहिमे मार्बल लगा देब। मार्बल? हैं? एकरे कहै छै भाषण। देखू, जते गांव में छोटका छोटका धिया पुता सब छै, सबके हम स्कूल में भरना करायब, सबके हम पढ़ायब लिखायब, गांव में एकटा प्रतिष्ठित व्यक्ति के रूप में रहब। बुझलिए? ओहि के लेल अहाँ सबके सपोर्ट की करऽ पड़तै? तऽ नेताजी के वोट दऽ कऽ भारी से भारी मत से जिताबऽ पड़तै, विजय करऽ पड़तै। आ जखन विजय भऽ जेबै तखन सुनू ने, अहाँ कैला एना करऽ लगै छी? हमरा तऽ दिमाग अप भऽ जाइए। हमरा काम है, अहाँके भाषण सुनते हे रहबै तऽ भगवान। भैंसी मरि जेतै। हम पूरा रटि कऽ याद पारि पारि कऽ हम अहाँके कहै छी, तैयो अहाँ नहि सुनै छी। तऽ हम कोना अहाँके वोट देबै? अहाँ नेता थोड़ी ने छी से। भगवान, कबर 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 कबारनी जकाँ करऽ लगै। भूत चढ़ल है नेता बन के, तो सपनों में नहीं बन सकते। एहन कहूँ भाषण भेलै? आय गांव के छोट छोट बच्चा के अहाँ केला पढ़ाए, अहाँ केला भगवान, पोसब? हे आँय? भगवान, रे घर के आदमी नहीं अपन बात सुनते तो दुनिया कतऽ से सुनते? हम केला सुनू अहाँ के बात? हमरा दुनिया भर के काज धंधा है। अहाँ के बात सुने जे लगबै ना तो हमर काज धंधा रुक जेतै, हमरा खाओ में आफत भ जेतै। अहाँ के जे पला में हम पड़बै ना तो बर्बादी भ जेतै। अपन भाषण अपने सुनू, जाओ भागो। हे सुनू सुनू, दिमाग खराब रे कर। गांव के बहुत बड़का नेता एना बजला से नहीं होइ छै। नेतगिरी करू, हमरा संगे संगे चलू, 10 गोटा रहब, 10टा वोट हेतै, तखन जे छै जे गांव के विकास हेतै। रे नला जे गांव में बनल छै तकरा बढ़िया से बना देबै। सुनबो नहीं करे ये कि कथी के झड़ है कि जाने के लिए। अरे बउआ, अरे सुन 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 सुन, तोरे सबके खोज छल। अरे गांव में केना विकास हेतै ऊ हमरा सबके सुने के नहीं है। तोर अपन रे सुन ना, नेता के बात तू अपने रखा, बुझला? रे भविष्य के नेता छियो काल्हि से। तो सुना ना, तोरा लेखा नेता के ना घर में मौगी मारेला त बाहर में लामा लामा बात। तोरे लेखा नेता के केहन बात करै छै रे बेवकूफ सब? रे गांव के विकास के पागल लिए छोड़ तो ना। नहीं सोचबी तो सोचतै के? काल्हि के भविष्य तो सब छै, आइ तो हम छी। हमरा देखै छै घर के आगा पाछा पूरा जे छै सबके बस नहि चलऽ दै छियै। हां, देखबे कर छो। घर में मौगी लात से मारै छौ। ना पागल है, ओकरा से ना लागना। पागल हट। केहन एकर दिमाग भऽ गेलै? रे आइ काल्हि के धिया पुता सब नालायक सब निकलि गेल, एकोटा बात नहि केओ बुझऽ वाला। मनुख मनुख के बात नहि बुझतै तऽ ककरा कहतै? आ ओना हम अपन भाषण वाला प्रैक्टिस कतऽ करू? आ बुझाइया एहि गाँव में मनुख के अपन प्रैक्टिस करबेनाइ खराब बात। आब जाइ छी कतौ गाछे वृक्षे से कतौ अपन रियाज करब, प्रैक्टिस प्रैक्टिस करबै आ एक दिन मंच पर जाकऽ भाषण दऽ देबै, नेता में सीधा फिक्स भऽ जेतै। जो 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 जो। लेकिन हमर बात सुनऽ वाला एकेटा बकरी है। सुन गे प्यारी बकरी, तोरा अपन पूरा भाषण सुना दै छी। देख बकरी रे, हम गांव में सेवा कर आयल छी, बुझले? हाँ, तू ही टा बात बुझै छे। जते गांव के नल्ला सब जे भथन भेल जाय हो, सब नल्ला के हम माइटे से भरवा देब, बुझले? आ तोरा सबके विकास में विकास रे, रोड के काते काते बढ़िया बढ़िया गाछ वृक्ष लगा देबो जे छड़प के बढ़िया से खाइयो सकै छै, पेटो भरि जेतौ। हैं, भविष्य के बारे में आइ काल्हि के नेता कोई नहीं सोचे है, लेकिन हम यदि नेता बनि गेलियो तऽ तोरा सबके रे भाव में बिकेबे, भाव में एकदम। हाँ, पत्ता तत्ता खेला देतौ, गाछ में से छड़प के खा ली है, बुझलही? टूटल ई जे एहिमे रहै छै। देख बकरी रे, तू रहै छै माटि के घर में, लाज शरम सब नहीं होइ छौ। हैं, हमरा जे जिता देतै ने बाजी, तऽ तोरा लेल बड़का कोठा के घर बना देबो, आ ओहिमे तू गोल गोल नेड़ी गुड़कबैत रही, बुझले? बात बात कनि बुझऽ के प्रयास कर, बुझले? देखियो रे, ई हमर इज्जत करैया, तोही टा हमर बात बुझै छै, इज्जत वहिना करे है। तऽ ले बकरी, तू हमर पूरा भाषण सुन लेले, नमस्कार, जाइ छियौ, ला निमन से रहिए। देखियौ, इज्जत एकरा कहै छै। आ ये धिया पुता सब भेड़िया धसान जकाँ जमा भऽ जाय आ कोई बोली में जवाब नहीं दै है की? ए देखियौ देखियौ, वाह वाह, ला नमस्कार। आदरणीय जन समुदाय, भैंसी लोकनि में भैंसी के नमस्कार करै छी, प्रणाम करै छी। रे आइ काल्हि के भविष्य होइ छै गांव के नेता। हाँ, देखियौ देखियौ देखियौ, अहिना अहिना अहाँ सब जे छै जे उखड़बै, अहिना उखड़बै आ अहिना हमरा सपोर्ट करबै। रे भैंसिए गाय माल सब जे छै जे आदमी के मन के बात बुझै छै। मनुख मनुख आइ काल्हि के कुकुरो बिलाड़ि से बदतर। रे गाँव के अहाँ अखन देखियौ नीचा में केना रहै छी। रे वर्षा बुनी में अहाँ के पैर में गंदा लागि जाइए, गोबर लागि जाइए। यदि एहि बाजी हम जीत लेलहुँ तऽ अहाँ के तऽ पिटा देबै, टाइल्स सब लगवा देब, ओहि पर अहाँ आराम से भैंसी महारानी बैठल रहब आराम से। देखियौ, अहाँ हरान नहि हो भैंसी जी। रे मोदी के ना ओतेक बड़का नेता बनि गेलै, ओ तऽ छोट छिन चाय दोकान में छलै ने, आ हमरा केओ हौसला नहि देबऽ वाला। हमरा यदि हौसला देतै तऽ मोदी जकाँ हमहूँ चाय दोकान में गाय भैंसी के भाषण सुना सुना कऽ हमरो केओ इंटरव्यू में बजेतै तऽ हमहूँ कहबै अपना गाँव में करिकबा भैंसी के साथ हम अपन मंतव्य रखलहुँ, अपन भाषण केलहुँ, ओहिसँ हम विजय भेल छी। आ एहि विजय के कारण भैंसी हम मोदी जकाँ बड़का प्रधानमंत्री भऽ जेबै। काल्हि के दिन में तोहर नाम निशान फोटो, तोरा जे छै सेल्फी लऽ कऽ तोहर फोटो बड़का बड़का पोस्टर बनेबै, ओहि पोस्टर में तोरा हम बड़का बड़का रखबै। रुक, एहि कनि स्माइल दही भैंसी। हाँ, मजा आबि गेल। रे तोही टा एकटा हमर मरम बुझै छै। मोदी केना बड़का बनलै? अहिना कने चाय दोकान में जतेक बिजनेस के आदमी सब जाए, जतेक ग्राहक जाए, सब लग में अपन भाषण सुनाबै। हमर सुनऽ वाला कोई नहीं, एकटा घर वाली है, ओहो अपना बात में रहे है टेरल। ताहि दुआरे हम सोचलियै जे बकरी माल जाल दूटा छोड़ो के कहलियै, ओहो नहीं सुनलकै। तऽ तू हमर बात बुझले, तू सपोर्ट में छी ना? हाँ, सपोर्ट में है। रे हम अपन चुनाव चिन्ह सब सब चीज रखै छै, हम अपन चुनाव चिन्ह तोहर नाम रखबो, भैंसी छाप। भैंसी छाप में मोहर लगाओ आ हमरा एहन होबऽ वाला नेता के ऊपर उठाओ। अरे ठकना। काकी काकी बैठू बैठू। रे कोई ने हमर भाषण सुना वाला छल, ताहि दुआरे काल्हि के दिन में हम बड़का भारी नेता बनबै आ अहाँ एहन एहन आदमी के अगुआ बनेबै। रे सुन, बैस तू है, बैस बैठू ना। तू है, बैस ना। हाँ कहू। हम जे पूछै छियौ ई भाषण जे केने छै आ नेता बनऽ के जे ख्वाहिश है तोरा हाँ से नेता तू कोन एंगल से बनबिही से पहिले कह ओहिमे एंगल कथी चाही रे भैंसी के छाप धऽ देबै फोटो घीचतै आ सब गोटा रे बकलेल रे लोग तो पागल कहै हो पागल कैले हैं रे दिमाग हो के टमटम छै हैं? ई भैंसी के तू भाषण सुनबै छी बकरी के भाषण सुनबै छी हैं लोग तो पागल तो कहतौ प्रैक्टिस करै छी रे ई पागल पानी छोड़ न रे गांव समाज घिना गेल जतऽ निकले छी ततऽ बाप रे ई फेकना के तो देखै छी पागल भऽ गेलै कि की भऽ गेलै सबके भाषण ने सुनाबे ई कोन नेता एना कहीं नेता लोग बनलै ये हैं तऽ नेता बनऽ के लागी कथी करऽ पड़तै रे नेता बना के लागी लोग के पैसा चाही पढ़ाई लिखाई सब चाही सोसाइटी चाही संघक चाही आकि कुत्ता बिलाई सबके भाषण सुनेबही तऽ एहि नेता तू बनि जेबे नहीं नहीं हम तोरा पूछे छियो हाँ तोरा जे भूत सवार छौ नेता बन के तू कतेक पढ़ल छे से पहिले बता पाँचवीं क्लास तक छियै पास भेल आ छठीमे नहि नाम लिखेलियै एकटा बात कह ने तोरा लग पैसा छौ ने तोरा लग विद्या छौ तू नेता कोन कथी कहियो हमरा तऽ शब्द ने मुँह में आई काकि गौवा सपोर्ट करतै तऽ भऽ जेबै ने के तोरा सपोर्ट करतौ आँय से तऽ- बाप मतार खेत में काम करत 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 वृद्ध भऽ गेलो आँय आ तू कुत्ता के बिलाइ के तऽ भैंसी के तऽ बकरी के भाषण सुनाबै छै रे अपनो दिमाग में सोच न हम तऽ कहै छलियै आब सुधरि जेतै आब सुधरि जेतै आँय रे कोनो काम करबै तऽ माय पितियान के कनिया के पेट भरतौ लाज से तोहर घरवाली कतौ निकले नहि छौ ए फेकना के घरवाली के देखी ए फेकना तऽ पगला गेलैया ओ कते बेचारी झेलू आँय होतै ठीक है ओ कहै छलै हमर कनिया ना नहि करऽ लागी हमरा बच्चे से छलै शौक जे नेता बनऽ के तऽ शौक पूरा कऽ लेले ने ई भैंसी के कहि कऽ बकरी के कहि कऽ आब ओ शौक अपना अंदरे में दबो आ जो काम धाम कर बुझले कि नहि होतै ठीक है बात ले हमहूँ जाइ छी देखलियो तऽ हम चलि एलियो आइ दिनसँ नेता सोचबो नहि कर आ जे नेता हमरा घरे एलै भगाइए देबै भोटे नहि दिअ देबै हम नहि बनबै तऽ ककरो बनहु नहि देबै हँ।